गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा, धितकना धितकना धितकना। अरे गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा। आनी में गिरधारी करे छ, हैं? शरम लिहाज नहीं छ तोरा? चुल्लू भाई पहले में जाके डूब मरा गन। सब बच्चे को छुट्टी दे दी हूँ और अब मैं घर चली जाती हूँ क्योंकि बहुत ज्यादा लेट हो गया है। क्या करूँ, अरे सब बच्चों को भेजकर मैं घर जाती हूँ क्योंकि हेड मास्टर मैं ही हूँ ना, इसीलिए बहुत लेट हो गया है। जा रही हूँ घर पर, फ्रेश होंगी, उसके बाद थोड़ा सा आराम करूँगी। हाँ, अब जो स्कूल के छुट्टी के टाइम हो गए, छुट्टी के टाइम आ स्कूल के जो मास्टर निया यह रास्ता होका झाई का, यह रास्ता होका, किया कि हमरा स्कूल के मास्टरनिया पर दिल आबि गेल है। चाहे छी कि एकरा से हम प्यार करी, दिल के बात करी, लेकिन एतै तब ने। कते देर से इंतजारी कऽ रहल छी हम। आइ मैडम अब एतै तब एतै। एक्सक्यूज मी। क्या है, कौन है? अरे मैं आपका हूँ और आप हमारे हैं। अरे बुढ़ा, कौन कहा है कि मैं आपका हूँ और मैं तुम्हारा हूँ? बहुते दिन से मैं आपसे प्यार करता हूँ ना। अरे तू प्यार करता है पर मैं तेरे से प्यार नहीं करती हूँ। Don't touch me, हट के रहो, मुझे घर जाना है। अरे कैसी बात करती है मैडम, आप ही के चलते मैं रोड़ी के कोना पर बैठा रहता हूँ कि मैडम का छुट्टी होगा स्कूल से तो इसी रास्ता होके जाएगी। आप रहरी के कोना पर बैठिए या छत के ऊपर बैठिए या सीढ़ी के नीचे बैठिए, उससे हमको कोई लेना देना नहीं है, समझे ना? मेरा पीछा मत करो, नहीं तो इतने जूती मारूंगी, इतने जूते मारूंगी ना कि तुम्हारा नक्शा चेंज कर दूंगी। बुड्ढे कहीं का साला कुत्ता कमीना। मैडम वैसे मैं मेरे में क्या कमी है? क्या कमी है? देखिए आपके लिए मैं हैंडसम स्मार्ट बन के आता हूँ, टोपी पहन के आता हूँ ताकि आपको। अच्छा तो मेरे लिए आप हैंडसम बन के आते जी। अरे बुड्ढे, मुंह में दांत नहीं, पेट में आंत नहीं और आता है इश्क लड़ाने के लिए। हाँ? तेरे जैसे ना 36 मेरे आगे पीछे घूमते हैं और तेरों को मैं भाई दूं, भाव दूंगी। वो 36 के साथ जो है 37वां को भी रख लीजिए। 37वां कोई लायक नहीं है, मेरे साथ कितने बड़े बड़े लोग घूमते हैं, उस सबको तो भाव नहीं देती हूँ और तुमको कहाँ से भाव दूंगी, बुढ़ा साला कुत्ता कमीना कहीं का। अरे गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा, धितकना धितकना धितकना। अरे गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा, तोबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा, खूब है करिश्मा। गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा, धितकना धितकना। अरे क्या कर रहा है, क्या कर रहा है? तमीज नाम का चीज नहीं है। अरे तू कहाँ बुढ़ा और मैं कहाँ हैंडसम? तेरे और मेरे मिलन कभी नहीं हो सकता है। मैचिंग नहीं कर रहा है। मेरे से हट कर रहो, नहीं तो मैं चप्पल से मारूंगी, मुंह कान लाल कर दूंगी। अरे मैं आपको पूरा भरपाई करूंगा, पूरा भरपाई। मेरा बात मान लीजिए आप, बुरा बात मान लीजिए। क्या तुम्हारा बुरा बात मानूं? मेरे पीछा किया ना तो मैं हल्ला कर दूंगी और सब लोग सबको पब्लिक सबको बुला लूंगी। ऐसे नहीं बात मानेगी। अरे ऐसे मानेगी ना। अरे छोड़ो, चलो। अरे छोड़ो, अरे बचाओ। खाना पीना बना ले लिए आ कहलिए कि जब बुढ़वा के जे तनी खेत पर दऽ एलथिन खाना, जे गेलै गेहूँ पटबै ला खेत पर, से नहीं सुनलकै। आ गेलै से गेलै से कतऽ छै कि जाने गेलै, अभी तक नहीं गेलै। आ हमरा पर एतऽ बात एकदम से बतै कि जे खाना नहि बना कऽ तू हमरा भेजला। ई बुढ़बो मनसा के एकदम चाल ने नीक छै। एहन कहीं बुढ़वा भेलै सबके घर में छै तऽ सास ससुर, लेकिन एकरा जल्दी नहि छै, एना नहि कऽ रहल छै। आ हमरा नाक कान कटेने घुमि फिरा जल्दी जल्दी ओकरा से बतिया लगल, ओकरा से बतिया लगल। बाबू कहाँ गेलियै? चलि एलियै। एबै नहि, हमरा भूख लागल है, एक भिनसर से हम खेती में छलियै। बुढ़वा एबै घर में नहि कतऽ रहै एखन? अकेले हम परेशान हो जाइ छी वहाँ पर। कतऽ गेलै नहि देखै छियै, खाना बनेने छियै, कनि भात खाना छै देखै छियै, थारी आर ओरियाने छलियै खाना निकालै के चक्कर में। आ बुढ़वा अभी तक एलै हन नहि। एलै नहि तऽ अथी घरो पर नहि तऽ गेलै कहाँ? तऽ हम किया लगलियै अहाँके सामने में निकलने से एलै ने एखन तक। अबे सबक बाप देखले, मगर हमरा सन के बाप पूरा गांव में नहीं है कर। एक रति न छन घर बथानी पर रहे है, न खेत में रहे, न घर में रहे है। आखिर रहे तो रहे कहाँ? इहे लगे हम कुछ कह देबे तऽ कहबै हमरा बाप के एना कर छै, हमरा बाप के ओना करै छै। चाहिले कुछ आल चल है तऽ की कहिए अब हम? कतऽ छै नहि छै से नहीं पता रहे छै। गोड़ हाथ खाली धो लेती रहने, हम खाना निकाल देती बन रहे। गेल खाना? खाना बनल छै। कथी बनलै हन? दालि में चोखे बना दे। खाना निकालू, हम पैर हाथ धोइ छी हम। ठीक छै, जाओ। चल हरामजादी कही के आय, इससे हम आ बच्चा केकरो वाला कऽ लेला, ये ढेर पेट केकरो वाला लऽ लेला। आय कनको तो डर भर भेलो कि नहीं कि केना हम दोसर वाला बच्चा अपना पेट में लऽ लिए? चाची हमरा साथ जोर जबरदस्ती कैलक झाड़ी में ल जाके। अच्छा। केतबो मना कैली त उ बड़की वाला बाज नहीं एलक। हाँ तो चल, तोरा कोले कपार में हम साटबो, जे तोरा पेट कलको, जे तोरा ढीर कलको, तकरे दूरा पर रखबो हम। कहली कि दालि चोखा में नमक केहन छै? नमक कनि चोखा में तेज कऽ देलियै हन, कनि कम रखे के चाही। अहाँके बुझा कि हमरा डॉक्टर नमक कम बना के नहि खाय ला, फिर भी अहाँ बात नहि मानै छियै। देखियौ, हम तऽ हल्के देलियै, टाटा नमक छै ना। चल आइ, कहाँ गेलै बुढ़वा बुढ़वा? बाहरा कहीं निकले, बाहरा कहीं निकले, कुटी कुटी काट देबै सार के बेटा के। आय ई हमरा बहू के की की कऽ देलक, पेश देलकै। आइ देखियौ तऽ ई जे दुख हम नहि देलियै से दुख बुढ़वा मर्दाबा कहाँ दूध देलकै, का जबरदस्ती रहरी में घीच के चादर कह के कि चल भी ये की जाने गेलै की की भऽ गेलै एकरा? छै मना गायब कऽ अंदर कहाँ आबै छलै, बुझियौ ना, देखियौ ना की कहै छै। देखै छी, देखै छियै। देखियौ। ए, की भेलै मंगल? अरे की नहि भेलै से बोले बता। इधर इधर बाप कहाँ गेल से बता, सर बाप कतऽ गेल? जाबो इधर इधर कहाँ गेल? कहाँ गेल ससुर? कहाँ गेल ससुर के तऽ तबासी देन छी। पता लख धरा तर कथी भऽ गेलै जे एना कोके? कथी भऽ गेलै ससुर? तोरा किया ने ढीर केलकौ जे हमरा बहू के ढीर कऽ देलक? अरे कथी? तोरा ढीर करतौ जे हमरा बहू के पेट कऽ देलक? अरे बोले के तमीज नहि छौ। तमीज कथी? काट देबौ सर तोरा, तोरा बापो के काटि देबौ, हे, पूरा खानदान के। जबरदस्ती झगड़ा करे एला। हाँ जबरदस्ती। हाँ, की हमर बोले रे? बाप बच्चा के पढ़बै ला जाइ छल मास्टरनी, हेड मास्टरनी, आ से कानून पढ़ा के स्कूल से आबै, एकरा जबरदस्ती घीच कऽ तब लहरी में ढुका देलकै। के हमर बाप? हाँ, आ तकर परिणाम देखी की भऽ गेलै। केहन बात करै छै? हमर बाप ओहन किताब के हेबे नहि है कर। और बाप तऽ बड़ सत बरता हो, नहीं कुछ करे हो कर। अरे नहीं नहीं होता है, पुलिस में जाकर रिपोर्ट लिखाई होता, एकर बाद एकरा बाप के पता चलता है। रिपोर्ट ना या तोरा एते पर हम रहा देबो। आ, नहीं, मंगल। एते पर रहा देबो बच्चा के। मंगल, एक बात हमर सुनना, मंगल, एक बात हमर सुनना। की? कि जबरदस्ती अहाँ के साथ हमें बात ए, केलक हन। जबरदस्ती हमरा कि साथ अहाँ राजी छलियै? हम नहि कोई आदमी राजी छलियै। जबरदस्ती करे छै? औरत राजी नहि होय तऽ केना करतै? अरे अहाँ के बाबू हमरा जबरदस्ती लऽ के गेल रहली रे। अच्छा, तऽ हम सब बात के बुझलियै ना, पहिले मारे ला ककरो खोर कऽ दे तऽ पहिले। किया ना खून करबै? किया करके आइ अहाँ के साथ हम ढीर करब तऽ अहाँ के से छोड़ि अगर देब? बात सही है। अहाँ के से के छोड़ि देब? अहाँ के जब पेट कऽ जबरदस्ती करब तऽ छोड़ि देब? तखन हम ओकरा खाली खाली हेड मास्टर भऽ कऽ तब हेड मास्टर के हमरा ई लीला कहलक हँ। करवा लेलकै ओ ना। फेर देख मन छलै जबरदस्ती कलके एकरा साथे। अच्छा, हमर बाबू के आबऽ दही। गेलक कतऽ बाबू? गेला ने, गेला घाय गेल, गेला कतऽ बुढ़बा? निकाल। आबऽ दी बुढ़बा के। सिया के मधुर मिलन में फुलवारी मुस्काए। हाँ। ओ मैडम। या या मैडम के बच्चा ही मराबऽ तऽ तू जा जा जा, की भेलै? एहन बुढ़ारी में ना कान के कटवाबै छ? ना। हाँ। क्या क्या कर? पहले एकरा मन भर के मार दे, मन भर के मार दे, मन भर के मार दे, मन भर के मार दे। हाय, हमको तुम क्या मारता है रे? काहे हमको मारता काहे है? मारता हमरा बहू को? तू क्या कर दिया? काहे तुम पेश दिया मेरे बहू को? हम कहाँ पैसा है? हम कहाँ पैसा है? एकरा हैं? पूछू पहिले, एकरा हम कहाँ पैसा है उसको? पूछू पहिले। नहीं पैसा के तो नहीं तक पेट फूल गेलै। तू कुछ नहीं केलक हन। रे तो आज के घटना है तो 6 महीना पहले के हम जाए रहरी में लगा रही है, 6 महीना पहले। देखलियै। देखलिए, आप बता की करे? बाप रे बाप। तोरा बता की करियो। एक मिनट, तू महिला कुछ नहीं कर, कर बताओ हम करबै है। बाप से बे बापे रब रात के रास्ता काट दे छी, काट दे छी। रे सरबा रे, तू बाप के मारबी ही? मारबा के? ना फूल चल गुल गलत के लगने मारबा नहीं। बाल बच्चा गलत करे तो मैं बाप समझावे कि बेटा गलत राह पर नहीं चल। अब बूढ़ बुझा के तू गलत कर जा, किनको शर्म नहीं है? शर्म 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 नहीं है तोरा? शर्म नहीं है? रे अब तक गलती भ गेलै हमरा से, भ गेलै। बाप रे बाप, की कहते, की गलती कहते? के प्रचार करे पड़ते, हम ही पर रहबै। हाँ, तू ये रह, अब हम तोरा नहीं रखबो, नहीं रखबो, तू एते रह, हम अपन दोसर बियाह कर जो जो। अब वो नहीं घर में रखबो दिनु के भाग, घर से निकल निकल भाग जा हमरा। रे सरबा, बड़ा तऽ खुशी होय के चाही, खुशी होय के चाही। कथी के? आप के बेटा ई नौकरी वाली में एलो घर में। नौकरी चल गेलै, जखने ढीर भेलै ने तखने नौकरी रिजाइन मारि देलकै सरकार। बुझियौ। आब ल बाप के अलवा नौकरी लग हाथ से चलि आब गेलै। मुँह मटकी के नहि रखबै तऽ चुमा लै छै तऽ दाँत गड़ि जाइ छै मुँह में। आब तू ही लिह, तू ही चटिह। जा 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 जा, हे मंगला रे, अपना बाप के लेन जो ना रे। ओ मोहर की मंगला बंद करबा तोरा हमेशा के लिए जंगला। तू हमरा घर से बाहर निकला, रे बाहर निकला हमें घर से। दुआरे ओकरा पटिया बैठलियै कि नौकरी वाली है का? आँय, कम से कम जे है तनख्वाह तऽ महीना के याद कर ए सरकार घर से। हम सब किसानी करे छी, नूने रोट खाइ छी तऽ इज्जत से खाइ छी, उएह में पेट भरि जाय है, आ ना कि लोभ देन है। अब बुढ़ारी में घिढारी करे छ। हाँ शर्म लिहाज नहीं था तोरा। चुल्लू भाई पहले में जाके डूब मारागन मारागन डूब में जाके। बाप ने पाप है एक नंबर के। ओकरा निकाल ओकरा निकाल निकाल बाहर। आय की पर बात भेलै का? कोना बात भेलै? घर में जा घुसिया देलकै। हां घर में घुस गेल त ओकरा ल ले चल बाहर। एकरा तू ला हां आ ल के भागा। आइ से तो हई घर नहीं छ, जा के तो मर खप जाय लगे। निकल हमरा घर से। रे का लोग हम कहां जेबै? त नौकरियो के हाथ से चल गेलै। आय कटोरा ल लिहा, भीख मांगिया मंदिर पर, मार्केट में, स्टेशन पर, आ तो बेटा पेट पालिया, बच्चा के पेट पालिया। जा यहाँ से। बाप रे बाप, पूछियो हमर पाछा किया धेने छी? जाना हम अपना सिया के पास। पहले हम अपना सिया के पास जाओ। हां पेसलिए अहां त के कर भरपाई करते? बुझियो से त गलती हमरे में है का, हमरे में गलती है का। चलो जल्दी चलो चलो। बंधु अहाँ सब की देख रहल छी का? आय जेहन के लिए तेहन पे लिए। आय अब बुढ़ापा में जाय तरह के काम करबाई तो लोग की करत अहाँ के? आय पूजा थोड़े करत, आय कि लुक्का लगा के ढड़केबे करत। देखियो गला में ढोल बांधि देलकै। हम नौकरी दुआरे एकरा पीछा पड़ल रहियै जे कम से कम बेचारी बुढ़ारी में काम दिया। अच्छा देखियो देखियो चलो।